से बजै छलैया। कथी भेल कनिया? आँय? कथी भेल? दूर की कही माय, ई ढिमकी नहि बजै हमरा से। कथी भेलैया? कैले हमर बात मानै छ से कहब, हमरा जमे राज बुझल। तो मानबे न करबा तऽ हम कहबे नहि करबो। दूर कहू न, हमरा बुते कोनो गलती भऽ गेलै? कुछो बजै छल हमरा दिया? कहू न, हम अहाँके लाखबाजी मनैली जे छोटकी से मिलान बेसी नहि करू, नया आदमी के मूड़ी पर नहि चढ़बऽ पड़ै है, नहि तऽ मूड़ी पर बैठ कऽ झाड़ा फिर देत। दूर बात की नहि बात बुझै छी। बजै छी अहाँ माय यै? कथी बजै है? टोला में 3-4 जगह कथी बजलै से बुझलियै? कथी? हमरा बिख वही बात के लेस दैया। बजलै या कथी जे जेठकी अपना आपके काबिल समझै है, हम की करबै ओकरा धीरे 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 पलहा कऽ एगो घरवाला तऽ गाँव घरमे बनिहार करिते है, जन बनबऽ चाहै, नौकर छत ओकर जे खाय ला कनिया खा लू, कनिया कनि खाना बना दू, अपना देहमे घून लागल है। हमरा दिया बजै छलै यै? नौकर बनबऽ दुआरे नौकर बनैते तोरा नौकरी करैत जिंदगी भरि, आ ओकर साँय तऽ विदेश कमाइ है से मुद्दा। ये बात तत्त है। हमर नाम नहि कहियो है फेर, कहला तऽ दुनू पुतहु ई अंगुरी कटै छी हमरे घाव, ई अंगुरी कटै छी हमरे घाव, ताहि दुआरे मिल हम कऽ अहाँके कहाँ कुछो कहब से कुछो तऽ आब हम कहबै तऽ ओकरा कहबै। देखियौ तऽ केना ओ तोरे तोरे सड़ै है हमरा दिया, भरि गाँव कथी कथी बजै हब। हम ओकरा दिया कुछो बजलियै यै? यै देखियौ तऽ ओते दिना भेलै बियाह करै ला, हम कुछो नहि ओकरा कहलियै, एकटा बातो नहि। तऽ ओकरे ने कहै जे जीर सन छाली जमाइन सन भेली आ ससुरा एने गिरथैन सन भेलै। भकली तऽ छलै आ ये तऽ तोरा पाबि कऽ गिरथैन बनल है, बुझल? केना ई हमरा पीठ पीछे छुरा भोंकै हब। तऽ तहूँ भोंक न, तहूँ खमती लऽ कऽ पीठ के ऊपर वार कर न, पीठ पर वार कर। हम कुछो नहि बजबो, हम तऽ बूढ़ पुरान, जेहने तोरा लेखे तेहने ओकरा लेखे। आब जान तो आ जानते तोहर दियादनी। ये गिलेसनी के तऽ हम छोड़बै न, आब कनिका हमरा से बज। खर खर खरो झगड़ा हो, खर खर खरो झगड़ा हो। बड़े सोग ने बैठल छी, कथी भऽ गेल? बाउ बेमार है की? हमर बाउ केला बीमार थे, तोरे मताय रहतौ ने। चुप, ये अपना सब आब बूढ़ अवस्था भेलै, आब झगड़ा करब तऽ प्रेम कहिया करब? दुनू गोटा प्रेम जवानी में प्रेम के लिए से नहीं भेलै, आब बुढ़ारियो में करते रहिए। ई जोन रहा कतऽ से कतऽ सोचि लै है गई दैया, वही पर तऽ भगवान एतटा के बनेलको। तो तोरा केला भैंस जकाँ बनेलको? सुनू ने। कहू ने। आब देखियौ कते मजा अतै अपना अंगना में। एहन कोन बात से मजा औतै? कथी होतै, दुनू मौगी के जाके कनिका कनिका के डसि लेलियै आ दुनू के बिख बराबर लागल है। सौतीन कहाँ के हमरा घर वाला जोरे रहै छै, बात बजै छै। एहिके मतलब तू झगड़ा लगे? देखबै झगड़ा नहीं लगेबै? एके चोट मारबो से मुंह उनटा देब। देखियौ पहिले केहन होइए बड़का जेठका के दुख देना है भैया मरी से। भैया मोरी भैंसी कथू भाई खाऊ की के बेटी, भाई खाऊ की कहाँ के तोरा खाऊ के छोड़ हमरा दिया कथी कथी बजली गे? भाई खाऊ की बेसी हमरा लग जमो न सके, मुंह फाड़ देब। सही भुल्ली कहाँ के भाई भुल्ली न तो ये सब गांव में हमरा दिया कथी कथी बजली। हम तो बात बेसी हमरा लग दुलारू नहीं बन सकल दे, जते प्रेम से बोली छी तते भाई आटा ये भाई सारा आधी बेट खाऊ की बेटी। जो कथी सब हमरा से लड़बे, हमरा से लड़बे क्या? हां हमरा से लड़बे बेट खाऊ की के बेटी। बेसी जब मुंह फाड़ के बजरे तो मुंह छोड़ देब। तोरे मुंह छोड़ दे के छोड़ दे, छोड़ दे तो जैसे जान के छोड़ दे, छोड़ भाग जा सब। तो तू भाग ना जा से जो ना बाहर आ जाता जाए के मम्मी तक तो हमरा से लड़बे, हमरा से लड़बे, हमरा से लड़बे के सौतीन सौतीन कहाँ के के बेटी। धन के लोभ ही नहीं तो लोभ ही के लोभ, धन के लोभ ही कहाँ के? तू छलो अभी तू छलो खानदान हो लोभी। तोरा खानदान हो लोभी। भैया मोरी कही के बेसी जब बजले तो मुंह उठा दो, तोरा बदल गिर पड़तो गे। नंगटिनिया कहाँ के चुड़ैल कहाँ भैंसी पाला कहाँ के रहते नहीं कर किया तोरा साँझ के फुसरा वाला गे। कमाल खाइ छु गे। हाँ गे, बेटा हमरा साँझ मोरी के कमाइ कही खाइ के छु। बझिनिया हो जेबे। तो छोड़बो नहीं, रुक ना। सारा धुआ कुटि देबो। कते कते मजा आबै है देख। चल चल, कथू हेलो हुरी हुरी ना तो छोड़बो नहीं, छोड़ के सारा धुआ खाइ के चुप ना तू। देखी ना कमर जेबो। कते मजा अबै है देखियौ ना। सुनू, हम कहै छी आम ने बड रस भऽ जाइ है तऽ फाटि जाइ है। एकरा दुनू के तते प्यार छलै ने ताहि पर फटलै, हमरा मजा आबैया। तोरा तऽ प्राण लऽ लेबो लेकिन बाजऽ नहि देबो। हो बताही, हो बताही तो। बेसी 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 बेसी। हमरा आत्मा कने या नहीं झगड़ा करे जा जा दुनू में से हटो मार खून पी जाओ कर पीत लहर लिखा नहीं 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 बर्दाश्त कर की करबह जेठ है बेसी चर्बी बढ़ गेल हम शांत रह जो जो दुनू दुनू घर में जो निकाल ओकरा समझा दियो से हमरा जोरे नहीं लड़लक एकरा समझा दियो से हमरा जोरे नहीं लड़लक खींचियो मर गए ए मर जेते झगड़ा खिया ही जब बात नहीं बुझे है कोई तोरा मुंह देखल कान फोड़ दिमाग है घर से कथी है हमर गलती नहीं है सब एक गलती है बाबू माय के गलती माय के हमरा कहलक या घर में जा घर में जा चल जा मार के खा देता बुढ़वा जा जा वो निजाना मार होता घर में देखलू गोर छी हमरा नहीं हुआ देखू है हम भाइये जेबी हां कत ससुरा भगबे ना यहाँ ने हमरा कुछो कुछ नहरा भगबे कते दिन से हम छलिए दुखी में त यहाँ हमरा पछे ले छी देखिए हम गाय पर भी हम हां हम गाय राम राम पुतौह के ले छोड़बै ओकरा राम राम पुतौह के कथी सुनते राम राम मा त जीव के सी देता जी के सी देतै अच्छा। ओकरा तऽ हम छोड़बै नहि बउआ सुनते चलू कात ने मारा पीटी करै छी खाना लगा देली कखन ई कतऽ चलि गेली यौ कखन एती कोनो से रात ये हम कहलिए की? हां कन्या घर वाला खा के सुति रहला कहाँ खाना कहलक कि लगा देला कतऽ नी चलि गेली ये अच्छा कोनो तऽ बात काकी नहीं। केना छी बड़ चिकन कनिया हे चा बसते छै तोरा ओते दिना बेटकुटी के बेटी हमरा सताबै छल आइ तोहर ई आइडिया से मजा आबि गेल हाँ भेलै या झगड़ा दुनू में कुकुर बिलाइ जकाँ झगड़ा भेड़ा भैंस के कने होइए गो सुरपतर सुटकी मारे छलैया मोटकी के ओ धबाक सनी गिरै छलैया आ जेठकी छोटकी मारे छलैया जेठकी के तऽ हवा में पताइ छलैया आ हम छलियै मजा से मजा लैत बड़ निमन लगै काकी छलै एकटा बात पता है कथी हमरो नहि बड्ड जरनी पड़ै छलै ओकरा दुनू के संगे देख कऽ हाँ रहबे करै छलैया तेहन एते कतौ रस भेलैया जेठ छोट के लिहाज नहि माथा पर से नुआ उघारने सबटा कहानी आइ हम देखलियै या लेकिन काकी हे हमरो बड्ड मन होइ छलै देख के से उ दुनू लड़ती आ हम देखती कोनो बात नहि कनि आब झगड़ा होता ना हाँ। तऽ बोला लेब हाँ की चुपे काकी चापे रही है आ एहने एहने बुद्धि दैत रहे तोरा सनके पुतहुआ रहिती हमरा तऽ झगड़ा होबे नहि करतै हाँ अच्छा ठीक है जा यहाँ ठीबा औतै ने तऽ खाइ लए दऽ दिहऽ होतै। हम अखनी जाइ छी धोखा परखा लागल रहबै घर के घरोमे से धमगच्चर होइत रहै ए जेहने जे झगड़ा होइत ने हाँ। हमरा बजाय दिया काकी होतै जरूर जरूर बजाय जाउ अखनी राति बेसी भऽ गेलै कनिया हे कनिया बाबू हे मरि गेला घर में कथी कहै छी खाइ लए लाब न खाइ ला हाँ भूख लागल है हम नहि बनेलियै खाना नहीं बनेलिए खाना नहि कहिया नहीं बनेला हम कैला बनैयै उ नहि बनबऽ सकही से तो रहबै के हम नहि बना बना दी आप घर में फाटो लगे है ऊ बनेते तो ऊ बनेते हाँ सबसँ नीक हमरा सबके अलग कऽ दिअ हम सब अलग खायब कहिया तोरा सबके अलग करबै जब तक जिंदा रहबै तब तक अलग नहीं करबै नहीं हम वहाँ नंग तीन जौरे रहू जौरे जौरे मिल बैठ के हमरा गरियात हे छोटकी कन्या छोटकी कन्या कैला ते डिरियाई है डिरियाई नहीं छै खाना भेटतै कि नहीं हम कैला बनाइए मुंह में आ भाप पकड़ैती सब आ बनाबी हम कहने तोरा भग सबके कि नहीं दिमाग है कि नहीं एको दी दिमाग है कि नहीं है दिमाग झगड़ा अपने में कैला करै छ मेन तऽ जड़ि ह बुढ़िया बीच में खड़ा है बुढ़िया ह कर है अहाँ नहि बुझै छियै बौका छी यहाँके दिमाग यकील से बुढ़ा गेल तऽ हमर बुढ़ा गेल हाँ। आ तोहर तऽ जवानिए के दिमाग हो अभी तक ला चुपे चापे रहली कि की करब अहाँ हमरा नहि चिन्हलियै जा खाना खाएब हाँ जा अखनी हम जिंदा छी हाँ तऽ जे होतै बात नहि दुनू गोरा के सुतऽ कालमे कथी भेल है कथी भेलैया हाँ है देखै छी। मुँह जे सतरा कोन चमकबै छै ऐसा नहीं होबा वाला से सुन ले दुनू गोरे कैला नहीं चमकते त उ सुना। चमकते हम नहीं चमकबै सुन न हमरा हमरा लेखे दुनू बराबरे अच्छा तू सब तऽ बाते नहि बुझै छ मिलजुल के रहऽ पड़ै है दूर कथी मिल जुल दुनू सास पुतोह होइ छी अपना दुनू में जेना रहै छी तेना मिल के मार के खाऊ के दस काल हमरा पर मार मार ले आ हम नहीं छोड़बो छोड़ ले कि नहीं जा छोड़ बे कि नहीं नहीं छोड़बो अहाँ छोड़ दहन है छोड़ दहन है कहै छै तखनी से छोड़ दियाला तऽ बाते नहि बुझै है हमर बात बाते नहि कोइ बुझै है जाइ छियै ओकरा बजा कला वाला ठीबा कनिया के मार मार के ही हमरा पड़ै गेल काल हम तो तोरा मारले आइ हम नहीं मार सकबो या कन्या, हाँ कन्या, हे यमसा, ए, निकला ना, निकला ना, बड़े खुशी के बात है, निकला ना। कथी भेलै या? यहाँ ठीक घर में नहीं है। नहीं। यानी सुना। कथी? अखनी फेर झगड़ा होइए, मारा मारी। सच्चे? सच्चे, चलो ना, के माय, चलू ना, देखाओ। दुनू गोरे देखो।